खूब मजा आबि रहल छै। आइ दिन भर मजा करबै हमसब। ठीके कहै छी अहाँ, बुझलियै बड ने? मन लगल आइ। बड मजा अयलै। आइ दिन भर एतै रहबै ने? एकदम, केओ नहि देखे वाला छै। केओ नहि, एतै केओ नहि enjoy सुने करबै। वाला। आउ, कनि बैठू आउ। ठीक छै, बैठे छी। बड़ देर खड़ा छी। बैठू। पैर दुखाइए। अरे बाप रे बाप! छोड़ू ना। अरे बाप, देखियौ रे साला, रे कुकर्मा! छोड़ू ना। आह, आह, ओ, आह, आह, ओ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे! आह, अरे बाप रे, रे छौड़ा सब रे, रे की करै छै गकुलक्षणिया? अरे बाप रे बाप, देखियौ छियै यौ? एकरा सबके। अरे बाप रे, रे ई के है रे? रे के हौ ई रे? रे घर के पर छियै? जा कऽ कनिया के साला छोड़ि छोड़ि कऽ आबै छै एकरा संगे मस्ती करऽ लए। बाप रे! के छियै ई ए बुढ़ा यौ? कनिया, कतऽ गेली? दौड़ू दौड़ू, देखियौ ई कुकर्मा की के। भेलै बाबूजी? ई कुकर्मा के देखियौ की कथी करैया। मारै छी अहाँ सब? आँय यौ, अहाँ की करै छी? के है? देखियौ ई कुकर्मा के। आँय? अरे बाप रे बोलू ने, ई के बाप। है? हे भगवान, ई कुकर्मा के सबके है? हमर देखियौ तऽ। लवर है। है जो ने तोर लवर हो, हमर घर वाला है। अरे घर वाला बाप है। रे तब बाप! की? आँय, तोरा लिखल है माथा पर तोहर? लिखल है माथा पर, अहाँ के तनको ख्याल विचार नहीं भेल? ये ये ई आँय? की सब तऽ जगह ये निकल एकरा, अहाँ देखियौ तऽ ई ये कनमुही अहाँ के शर्म विचार नहीं भेल? दोसर के घर उजाड़े लाज शर्म नहीं होय अहाँ के? लाज शरम नाम के चीज नहीं है एकरा। देखियौ। दोसर के मोड़- कुकर्मा, एकरा तऽ मन है या पूरा एक के लाठी में मार दिए है। दोसर के मोड़- की देखै छी एकरा झोटा पकड़ दोसर के मोड़ निकालू पुरुष के ने ये। कथी करे तोरा बस में करे? तोरा लाज शर्म नहीं होय? दोसर दोसर मरद पुरुष के कथी के लिए हम ये केना कथी के लिए हम- आबै छी खाली? हाँ, देख, खाबै छी। कनमुही के लाउ निकाल के। लऽ जाउ ने। एकरा भागा तोरा। अरे, अहाँ केने गेलियै? अहाँ एम्हर आबू। कुकर्मा। अहाँ एम्हर आबू तू पहिले। एम्हर आ। तू जे एना करै छै, अहाँ के ख्याल विचार नहीं है कते तनको? सुंदर देखता कनिया, एकरा से सुंदर है ई कुकर्मी, आ से तकरा से तू छोड़ के एना करै छै ई कनमुही के जोरे। कनिको लाज शरम नहीं होय हौ, आँय? जहिया से बियाह भेल अहाँ से हमरा, तहे दिन समझ लेली हम कि हमरा ला अहें पति परमेश्वर छी, आ तब हमरा अहाँ छोड़ के आ दोसर के संगे रासलीला रचाबै छी। शोभा दैया अहाँ के तनको? कनिया एते सुंदर है, माफी मांग एकरा से। रे कुकर्मा रे, रे कुकर्मा रे, तू त नाक कटा देले गाँव में रे। माफी मांग एकरा हमरा से। माफ कऽ दिअ, माफ भऽ कऽ दिअ। गेलै, छोड़ू। की माफी कनिया। मांगै छी हमरा? माफ कऽ दियौ, की करबै, लड़का फड़का है, माफ कऽ दियौ, बुझलियै? आ चलू गला उला मिल लिअ, अहींके पति होत, की करबै ई? लड़का है तऽ एकर की मतलब बाबूजी, जे नहि तेने अथी केने घुरतन? से तऽ ठीके कहै छ कनिया, आब गलती कऽ लेलकै तऽ की करबह? गाँव समाजमे जे कहबहक तऽ पूरा नाक कटि जायत। केना कहबै बाबूजी गाँव समाज में हम? अहाँके सएह इज्जत ने। इज्जत प्रतिष्ठा के ख्याल है पूरा कि नहीं टोल हमरा? में जानै है। अहाँके ई बेटा के कुकाला के नहीं है ना इज्जत के ख्याल? परदेसी बाबा के बेटा पुतहु है, से देख लियौ। चल चल रे कुकर्मा, घर चल है तोरा, चल है, देखाबै छियौ। मिलता है केवल आवाज। कट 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 कट। हे हे, रुकु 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 रुकु, हे यौ, जाय कतऽ छी? कनि सुनू। की कहै छी? यौ, कनि करू ने। कथी? सब्सक्राइब। अच्छा। यौ। हाँ। कनि दबाउ ने। कथी? Bell icon. अच्छा, बेल आइकन। हाँ हाँ। सेहो दबा देलियै। अच्छा। हाँ। यौ। हाँ। ठीक छै, तऽ सब्सक्राइब कऽ देलियै अहाँ, बेल आइकन दबा देलियै, आ ओहिके आगे कुछ आरो होइ छै ने? ओहिके बाद शेयर केनाइ नहि भूलबै और कमेंटो केनाइ नहि भूलबै। नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने दीपक उजाला इंटरटेनमेंट के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। नमस्कार। प्रणाम।